आ मैदा और चीनी के पुआ बनायब, मैदा और चीनी के पुआ बनायब, साई बेटा के कोना में खुआयब, हे सखिया हम होली खेलायब, हे सखिया हम होली खेलायब। पहिले होली अपना नहिरा खेलायब, बॉयफ्रेंड के संग पूरा दिन बितायब, आहे बहिना हम होली खेलायब। बनि गेलै? बनते है देखै छी। आहे मारबो ना तोरा नीचा धर। कथी भेलै? लबरी कहि के ने आँख देल होय हो ने बेसन घोरा होय, खाय ने गुप गुप खाय छै ना टेक धर तो धर। केहन बात करै छियै? केहन बात हम करै छी? आइ अखनी हम खेले ला जैती रंग अबीर त तो हमरा एतऽ बैठेले ई झरुआ मरुआ खुआबो धर। अब लऽ कऽ गई खोरनाठी लऽ कऽ मुँह में हो राखि देबो। भैया कथी कहि के देखबी तो फेर बदले तो नहीं खेबै, नहीं खेबै, छोटको नहीं खाए। देखी गई लऽ नहि सकै छै। अखनी हम जैती चौक चौराहा पर 10 ठमन बैसती उठती तकरा तो मलपुआ बनवाला कहलही। अहाँके बड़ शान अबै ताहि दुआरे कहै छी। हमरा अबै छै कतऽ अमेरिका के पाकिस्तान के नक्शा भऽ जाइत रहै है। तऽ पाकिस्तान के नक्शा होइ है तऽ तो जानबियै ना। देखिए गीत सीख। हाँ दोसरा होली आमा ससुरा खेलायब अपना देव खाइ देबै नहीं त अहाँके गीतो केला सुनबै जो रबरी कहि के गीत से कुछो कान में झड़ पड़ल हम नहीं अरे हमर नकल करी गए कहि हमरे देखा खुद खुद के लड़ कहिया से सीख लेल कहि हैं। आया पहिले झगड़ा कर के सीखले हा पुआ पकवा के सीखबे त बाजार गिरता। लबरी सब कही के एको गोरा काम काज नहीं करत हमरा। हाँ भैया होली है या मारबो हम ले कहि में ने पड़ी। हाँ लगा बुरा न मानो होली है। हाँ भ गेल होली है, होली है बढ़िया सा खेल बढ़िया से। हाँ ई कथी है भैया हो देखो न छी देखबी पूरे देबो हम अखन तो में भीड़ लेता या नहीं पुआ खेबे। हां तो कर कर ना में जाय छै छिछियाइला पुआ खैला केटा दे ना ना या धो ले दी आ मारबो हां तो ना वनी देखबी रा एकेटा अगर से देख छी रंग जते लगेबे लगो लेकिन पुआ नहीं खाइ। कथी मां कहे तोहर पेट मांस भागलक ना भागले पुआ खाइ छै तू ही बनाबा तू ही खा। ओकरा कते जोर से डाँड़ पर मारे छाड़ा देखा में पाद भरि के आ मारे एक बेर डाँड़ लहरऽ लगै है बजर खसुआ कही के। भैया दोसरा हो हैप्पी होली। हैप्पी होली भाई। हां जा भैया पुआ बनाबै छ। हां पुआ बनबै छी बड़ नीक पुआ ह। आये लोल ने बेसी बसाबा धिपले छोलनी हम लोल पर दागि देबा। हां तोर हाथ से खिया दा ना। नहीं हमर हाथ से खा लेबा त हम बनाएब कथी एके लै छियै दूधिया देखबा तो यखन कते का हम खोरना ठिला के दगलिया तोरा बर माने छै तै दुआरे झांझ लका मारे छी एके दा ना कता लक देखता लक देखन लक देखन मारबो हम अखन के आयो त पुआ दिए त की जाय हो फुकन फुकवा ना जरना से दका ए जरना से दका फुका आय। हां त पुआ देबो ना। हां देबा की आ पहिले आज होली अपना नहिरा खेलायब पहिले होली अपना ला लहर लहर अब चुपचाप चल जा ला यार आदमी सा हो चुपचाप चल जा तू कलो देबे एगो ए फुकला से दो देते त हम त भर दिन फुकते रहबै खर्चा होइए मारबा हम जावनी बड़ खराब आदमी छा हो। हां तो ही बड़ निमन आदमी छा ई अपना कनिया के कह ना जा छियै त एक एक रति हमरा कुछो दैया कति हिंगो हमरा दैया हम एकरा पुआ कहने दो दै छी। रे पीपी छे रो। हां कहा ना रे ई केहन आदमी लग रहो भैया? कथी देला तोरा आब ओकरा रे एगो पुआ नहीं देलक हमरा मालूम हो ए सेम प्रॉब्लम हमरे है तोरो नहीं देलको कता देलकै एकटा बात मालूम छ हां ई छोरा और के नहीं दे पुआ उ त देखलिए हम हमरो नहीं देलक छौरी के मात्र देते पुआ बुझला ने से बात हां तब लवली के पठाव पड़ते लवली के दे दे ना ए ओकरा त the देते की तब लवली के पठाबै छी आ जे पुआ आनतै त अपनो सब खा लेब के होते चल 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 लवली ले चल देर के होली में चल लवली यार लवली सुन सुन आ हे कत जाइ छी होली खेला होली खेला हां गे पहिले हमरो जरा खेल ले पहिले हां ला लगावन ले कइन के के happy Holi same to you happy Holi same to you अब कहिए हैप्पी हो पूरा मुंह लगा देला तू सुन ना हां होली खेले जाइ छै ना हां त लडुआ होय छै कनिका हां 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 सुन कहै छु कैला हां हे बड़ नीक पुआ सब छलै छने ना ए ओत छल छला गोल गोल छलै आ हमरा दुन आदमी के नहीं देलकी तो हम कथि करू तू कर भी ओमे काम करबी त की कर ओकरा घरे जो आ कथि के ओकरा अपना अबीर लगा दी है प्यार से प्यार से तब ओकरा प्यार से गप करिया तब पुआ रसे से ए गोर लगली ओकर बहु नमकीन है कैसे के गोर लागै छी हमरो पुआ खाए के मन करिया त त घर में बना के खाना घर में त नहीं बनल है तो जो आ पुआ मांग के निया आ एक खुंडा हमरो दुन आदमी के the दिए तीन टा लेके अबिए आ तुम एकटा खा लिए घर पड़ते तब तू नहीं पड़तो गा छोरी के the दी है छोरी सब के नहीं मना करी है के गेल छले लाबो से हम के गाल छलिए नहीं दे तो तोरा दुन के मुंहे से कुत्ता सन जाय छी हम हे गे गे के अबिए घर हमार सुना लागै मन हमार सुनयो मन हमार सुनयो कत हेरा गेल आ रंगया बीरयो कत हेरा गेल ए लवली आय हां आ ना होली खेलै छी ककरा ल ककरा सब बतियाइ छी बाजा के ढोंग नहीं है जवान भ गेल कैला बियाह दान क दे त लगले लगले तीन गो धिया पुता है ककरा करे आ न रंग खेलै छी आय नहीं आउ ना कहली ए सीखू आउ ना कहली लियो लगा हैप्पी होली टीका कहले छी जा ठीक है हां हमरा हाथ में त लागियो जा त ला ना क दे छी अहूं के हैप्पी होली जा हां गे जा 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 सॉरी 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 कहली कोनो बात नहीं है देखै छी हम कखनो ककरो ने लगल हम छड़ा सब आयल छलियै ये त कहलियै कि अहाँ त बड़ नीक लगै छियै हां कोला ने नीक लगबै यार हां हम सबके लागि नीमन छियै कनियो के लागि नीमन छियै समाजो के लागि नीमन my गे my रे टाटी वाला दोसर छौरी मौगी के देखत केना लसिया फसिया जाइ है देखै छियै फूक तो रहै छै त चल कोना जाइए हमरा कनिका फूक त लवली आय ये कली कनी पुआ दिउ न पहिले फूकू न देब कि अहीं लागि पूरा छै कहब त पूरे दऽ देब गो दिउ न हमरा नहीं नहीं पूरा लेब त दऽ देब हे एक चंगेरी बनेने छियै घरे रखने छियै हैं आ यही सब के लागि कनिका कनिका बना दै छी त दिउ न त कनी खैबे कनिका फूकू न ओए फूक देलियै हमरा देह में दम से फूकत चुप चाप अचरा न धरू न थोड़ा अभी लागल थरिए ल जाइ छै फिर छिट लगले लक तो आ जा हां जा कता हेरा फू गदया गई ग सुन छगा फुकबा करबे फुकबा करबे तब ना पुआ खेबे ग पुआ पकवान वाली कता फुकू जतैया ए या ना फुक कता फुकू हां तोरा मुंह में फुकू कि तोरा पेट में फुकू रे टोनकी वाला फुकना वाला रे आय लात जूता खाई के की कर हम जे मंगलियो या कोटा पुआ त कथि कहले आय नहीं बने में त नहीं खेबे छौरी के देख के आय चुप ना देखि ना छौरी के देख हमरा जरनी पड़ला ओने गिरगिट छलिया मुति देने the देली ए दुनिया भर में पूरा हम ही छी बुद्ध अथि उल्लू आय तू चल बुद्ध देखि त गए जो तोर पुआ में आग लागो या कहला वो त पुआ में कुत्ता मुइ तो दो होय दू धनिया में ढोइ दो तोर पुआ का के पुआ बोला की बोला दा दुनिया में तू ही একটা पुआ बनबे छै आय तू एको रे कुत्ता मुंह वाला तू एको पुआ हम नहीं खेबो जा दया के दया के कते बोली सम्हार के मुंह सम्हार के हम बैठलिया केकरो से झगड़ा नहीं भेलै या झगड़ा होइत त हमरा कपार फोड़ि दी धान के दैया के दैया केना लवली के लैत देख लेलकै हैं बचि गेली या तऽ हमरा मर्डरे कऽ दी। लड्डू भैया देखलो गे दैया बाजार रे खसा देबो बाजार खसुआ कहीं के टाटी वाला सब वो धोछनिया केहन छलैया लबरी लबरी खौकी के याबत पूरा झाँझ रे मुँह ने ठूसि देलकै फेर हमर नाम ने लऽ गेल हमरा सब पटिया के ओहि चलते बहुत से मारलत खेलिया हमर दुख के बुझतै लबरी खौकी याबत गए कोन कथी के भाय के खा लियौ कि बाउ के खा लियौ 103 के बेटी कहीं के मलपुआ खेबै ओहिना मुँह के मोलि के हम पुआ रे बनैली तऽ फेर हमर नाम ने।